56 करोड़ देवी देवता तो अपना एहिठाम पहिलेसँ छलै, आब एकटा गिनती और बढ़ि गेल। आब जो अगर देवी देवता के नाम कही तो 56 करोड़ एक देवता कहल देवी देवता कहल जात। किएक तऽ आब अपने सब जनै छी कि करुणा माता एकटा नव देवी के रूप में आयल आ जकर पूजा अपना मिथिलांचल सहित बिहार एवं नेपाल के कुछ हिस्सा या उत्तर प्रदेश के हिस्सा में सेहो भऽ रहल है। अहाँ जनै छी कि कोरोना वायरस जे चाइना से निकलि कऽ आयल, ऑस्ट्रेलिया, अमेरिका सहित 180 देश में फैल गेल आ पूरा विश्व आइ कोरोना महामारी से परेशान है, संगे भारत नेपाल सेहो। आ ओ कोरोना वायरस जे पूरा दुनिया के आइ परेशान केने, पूरा दुनिया के बंद कऽ कऽ आर्थिक स्थिति के तंग खराब कऽ देने आ लाखों लाख व्यक्ति के संहार कऽ लेलक, वही कोरोना वायरस देवी रूप में अपना मिथिलांचल में या बिहार कही सहित नेपाल के कुछ हिस्सा में पूजल जा रहा है। ताहि पर हम रिसर्च केली कि कतेक बात ई सही है आ पता लगाबे के कोशिश केली कि बात के फैलौलक के, तो पता लागल कि कोनो ठाम दूटा गाय रहे छै रूप परिवर्तन कऽ कऽ देवी बनि कऽ कहलखिन, लेकिन ओहि बात के अगर जांच कयल जाय कि के कहलक के देखलक, कोनो ओकरा पता नहि। दोसर तरफ जे से कहलक करुणा माता आ कहलकै पूजा करबाक लेल, ताहिसँ की जे से सब बीमारी ठीक भऽ जेतै आ जे कोइ पूजा करत ओकरा बाल बच्चा किछु नहि। ताहि बातके जब तहकीकात कयल जाय कि कोन एहन धाम रहै, केकरा सपन देलकै, ओकर पता लगतै, कोनो अता पता नहि लागत। किएक कि जँ मिल जाए तो धाम तो कनि पूछतियै कि जँ पूरा दुनिया भारत सहित पूरा दुनिया परेशान है महामारीसँ, तऽ एकटा कनि ओकर दवाइयो बता देतै। वास्तवमे जँ ओकर दवाइ बता देतै तऽ ओकर उपचार भऽ जेतै। आ एतेक बड़का जे आर्थिक संकट पूरा दुनियाके चिंता करे, पूरा दुनियाके नहि तऽ भारतोके अगर चिंता करी जे भऽ रहल है, ओ तऽ नहि होइतै, ई परेशानी से कम होइतै। कि वास्तवमे जँ ई बात होइतै तऽ एकटा दवाइयो एकर बता देतै तऽ एकटा अनुसंधान जरूर होइतै। एहि पूजा के जब विधि विधान के बात करी तऽ सुना सुनाबै वाला बात जेना तेना जे कोइ कोइ केनाहु तऽ कोइ केनाहु कऽ रहल है। आ कहैए कि 9टा लड्डू, 9टा लौंग आ फूल तूल विभिन्न प्रकार के, आ ओहिठाम जाहिठाम कोनो खेती बाड़ी नहि होइ छै ओहि जगह पर जाकऽ पूजा कऽ कऽ आ ओहिठाम खदिया खुनि कऽ गाड़ि देल जाइ छै। आ या विभिन्न प्रकार के जहाँ तहाँ नदी के किनार पर हम जतऽ छी स्थानीय रूप से जयनगर के कमला नदी में सेहो बहुत भीड़ भाड़सँ पूजा भऽ रहल है। ओहि पूजामे कोनो सोशल डिस्टेंसिंग नहि, आ फेर वापसीमे जँ सब भीड़ भरि कऽ टेम्पूमे भरि भरि कऽ लोक आस्थाके नाम पर अबैए। आ एहिसँ आब कतेक निदान हैत से तऽ नहि कहब, लेकिन किछु आदमीके नाम रहै कि नया कपड़ा नया साड़ी सेहो सबटा होबाक चाही, ताहिसँ कोरोनाके कतेक निदान हेतै से तऽ नहि कहि सकै छी। हँ, लेकिन ई बात जरूर हेतै कि सबके एकटा नया साड़ी जरूर भऽ जेतै। हमर ई वीडियो देख कऽ कतेक व्यक्तिके बेजाय लगैत हैत, किएक तऽ जे आदमी पूजा पाठ के नहि तऽ ओकरा आस्था पर चोट पड़त। जी हम अहाँके बता दी कि हमर विचार केकरो आस्था पर चोट पहुँचौनाइ नहि, आदमी के अंदर श्रद्धा होबाक चाही, विश्वास होबाक चाही, लेकिन अंधश्रद्धा नहीं होबाक चाही। अंधश्रद्धा मतलब कि जे नहि कोनो सोचे समझे बगैर कोनो चीजके मानि ली, परमात्मा बुद्धि देने अइ तऽ ओकरा सोचि कऽ समझि कऽ अहाँ जे है से ओहिपर काम करी। आपदा अबैए तऽ भजन करी, भगवानके ध्यान करी, सत्संग करी या जग करी, तब करी, सब बहुत प्रकार से आपदा समाप्त भऽ सकैए भगवानके कृपासँ। ओना जनै छी कि पूरा दुनियामे जब कुछ हैत पत्ता तक हिलतै तऽ परमात्माके कृपाके बिना जँ नहि हिल सकैए, तऽ अवश्य जे इहो आपदा एलैए तऽ परमात्माके कृपासँ एल हेतै। तऽ परमात्माके भजन करी, ध्यान करी, एहिसँ ओकर आपदा कम भऽ सकैए। ई बात ठीक अइ, ई शास्त्रो पुराणमे एहन बीमारी पहिल बेर न भेलै एहनो बात नहि, शास्त्र पुराणमे वर्णन कि एहन प्रकारके बहुत प्रकार पहिलहु अबैत रहलैए बीमारी, आ ओकर जे है से किछु व्यक्ति एहिमे समाप्त भऽ जाइए फेर बचैए। ताहिके लेल जब भगवानके ध्यान पूजन जे करक चाही तऽ बढ़िआँ बात अइ, लेकिन कोनो एकटा अंधश्रद्धाके माननाइ अगर प्रतीकात्मके रूपसँ मानी तऽ कोनो आपदाके हम राक्षस या कोनो बढ़िआँ चीजके देवी देवता मानि सकै छियै। लेकिन जे आपदा पूरा दुनियाके त्रास दऽ देलक, पूरा दुनियाके आइ एकटा बड़का संकटमे डालि देलक, ओकरा हम देवी केना कऽ मानि सकै छियै? राक्षस तऽ भऽ सकैए अगर प्रतीकात्मक मानी तऽ, प्रतीक मानी तऽ, लेकिन देवी केना कऽ भऽ सकैए? तऽ हम अहाँके बता दी कि हमर केकरो आस्था पर चोट पहुँचेनाइ हमर विचार नहि। आस्था विश्वास होबाक चाही, लेकिन अंधश्रद्धा नहि होबाक चाही, अंधविश्वास नहि होबाक चाही। आँखि मूनि कऽ विश्वास कऽ लिअ, कनि शास्त्र पुराण वेद मानियौ, आ ओहि हिसाबसँ अहाँ भगवानके जतेक भजन करी ध्यान करी, बढ़िआँ बात अइ, लेकिन आश्चर्य के बात है कि जब वेद पुराण चिक चिक के कहि रहल है कि कन कन में भगवान है, जरा जरा में, ई बात अगर सब कोई के याद रहे तो हम कोनो प्रकार के अनुचित कर्म नहीं करब, कियाकि तऽ हम देख बुझि लेबै कि भगवान देख रहल है, भगवान जानि रहल है। एहि बात पर केकरो विश्वास नहीं, लेकिन जब कोई व्यक्ति कहि दिए कि फलना इमली गाछ पर 7 गो भूत रहती, साँझ होइत होइत पूरा गाँव पसरि जेतै, आगि तरफ फैल जेतै, अंधविश्वास जते तेजी में फैले, जँ सत्यविश्वास एते फैले लगे तऽ हमरा सबके कल्याण भऽ जायत। हमर विचार केहन लागल शेयर करी, कमेंट में बताउ। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला।